तमाम मिथिलांचल वासी से आग्रह यऽ, प्लीज हमरा गारि नहि पढ़ू। आब गालियो गलौज सो बंद कऽ देलहुँ हन। अहीं सब कहै छलियै बार बार, तऽ ओहिके बावजूदो लगातार कमेंट में गारि दऽ रहल छी। तऽ एखन हम सूचित करे के लेल एलहुँ हन अपने सबके जे गारि देनाइ बंद कऽ दिअ, नहि तऽ हमरा माय बहिन करे में 1 मिनट टाइम नहि लागत। आ जखन फेर हम माय बहिन करऽ लागब तऽ फेर अहाँ सब गारि खोलि कऽ नाचऽ लगबै जे जेपिया गारि पढ़ै छै, जेपिया माय बहिन के गारि दै छै। ताहि दुआरे अहाँ अपन माय बहिन के गारि नहि सुनी, ओहिके लेल सबसँ नीक बात यऽ जे अहाँ हमरा कमेंट कऽ कऽ गारि नहि दिअ आ नहि फोन करू। अपने तमाम मिथिलांचलवासी के हम ई हाथ जोड़ि कऽ निहोरा करै छी, प्लीज मिथिला के कलंकित नहि करू, मिथिला के बदनाम नहि करू। आइ हम ईमानदारी से काम कऽ रहल छी तऽ लगातार अहाँ सब हमरा गारि पढ़ै छी, जाहिसँ हमरो सर कुटुम्ब के आदमी देखैया तऽ खराब लागैया और बहुत हमरो बात सब कहैत रहैया। ताहि दुआरे अपने सब ई गरीब के बेटा मिथिला के ट्रेंडिंग स्टार जयप्रकाश के आशीर्वाद दिअ और आगू बढ़ाबू, नहि के गाली दऽ कऽ मनोबल तोड़ू। अपने सबके निवेदन यऽ भाई, प्लीज हमरा केओ गारि नहि पढ़ू, ताकि हमहूँ ककरो गारि नहि पढ़ी। नहि तऽ गारि पढ़े वाला के माय बहिन करे में हमरा एको मिनट टाइम नहि लागत। से चीज अहाँ सब ध्यान राखू। आ खुलेआम यदि अहाँ गारि पढ़नाइ नहि बंद करब तऽ हम दरभंगा टावर पर चढ़ि कऽ अहाँके माय बहिन के गारि देब, तकर गारंटी हम अहाँ सबके एहि वीडियो के माध्यमसँ दऽ रहल छी। नहि तऽ अहाँ अपन व्यवहार में बदलाव आनि लिअ, हम अहाँके गाली गलौज नहि करब।